नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। रेलवे हॉल्ट के नाम परिवर्तन नहीं कर कांग्रेस आग्रह केने मुख्य प्रशंसा। नेपाली कांग्रेस जयनगर कुर्था रेल मार्ग में शहीद की स्मृति में स्थापना भेल रेलवे हॉल्ट अर्थात प्रतीक्षालय के नामकरण के परिवर्तन नहीं कर लेल आग्रह केलक अछि। रेल मार्ग स्थापना के समय शहीद कामेश्वर यादव आ कुशेश्वर मंडल के नाम जोड़ स्थापना कयल गेल शहीद कामेश्वर कुशेश्वर हॉल्ट में शहीद सरोज कोइराला के नाम में स्थापना कयल गेल सरोज नगर हॉल्ट के नाम परिवर्तन कयल गेल जानकारी देने छनि। शहीद सबके योगदान के स्मरण में स्थापना कयल गेल ई हॉल्ट के नाम परिवर्तन करबाक काज भ रहल संगे ई अत्यंत आपत्तिजनक सेहो अइ। कांग्रेस के नेता डाक्टर शेखर कोइराला जिक्र करैत करैत शहीद प्रति के ई अपमान है के कदापि स्वीकार कर नहीं सकब। रेल मार्ग स्थापना के समय धनुषा के जनकनंदनी गाउँपालिका के इनरवा में शहीद कामेश्वर कुशेश्वर हॉल्ट आ विदेह नगरपालिका के दोहबे में शहीद सरोज नगर हॉल्ट स्थापना कयल गेल छल, मुदा अखन कामेश्वर कुशेश्वर हॉल्ट के इनरवा हॉल्ट बनाओल गेल संगे सरोज नगर हॉल्ट के अस्तित्व समाप्त कयल गेल नेता डाक्टर कोइराला जिक्र केलथि। शहीद के नाम जोड़ कर राखल गेल दुनू रेलवे हॉल्ट के अस्तित्व समाप्त करबाक कार्य अपने सबके स्वीकार्य नहीं हैत जानकारी देने छनि। तत्कालीन पंचायती व्यवस्था के सरकार विक्रम संवत 2029 में अन्य नया शिक्षा योजना के विरोध में नेपाल विद्यार्थी संघ केने आंदोलन के क्रम में प्रहरी संघ धनुषा के यदुकोहा में झड़प भेला से गोली लागि कऽ कामेश्वर यादव आ कुशेश्वर मंडल के मृत्यु भेल छल। तत्कालीन पंचायती कालीन सरकार विरुद्ध में संघर्ष करैत आयल कांग्रेस धनुषा के पूर्व सभापति तथा पूर्व सांसद सरोज कोइराला के पंचायती सरकार योजना विक्रम संवत 2030 कार्तिक 2 गते भारत के मधुबनी में गोली दागि कऽ हत्या कयल गेल छल। ई कांग्रेस के नेता संग भारत में प्रवास रहैत आयल सेहो छलनि। तहिना तत्कालीन पंचायत सरकार निशाना में पड़ि कऽ शहीद भेल शहीद सबके सम्मान करबाक सट्टा सरकार शहीद के नाम में स्थापना भेल हॉल्ट सब हटा कऽ अपमान करबाक काज कऽ रहल कांग्रेस धनुषा के सभापति योगेंद्र पजियार जानकारी देने छनि। एम्हर नेपाल रेलवे कंपनी के महाप्रबंधक निरंजन कुमार झा शहीद सबके नाम में स्थापना भेल हॉल्ट हटाबऽ विषय में अपने के किछु जानकारी नहीं भेल जिक्र केलथि। हॉल्ट के नाम राखब वा हटाबऽ काज सरकार के अइ ओ कहलथि, हम सब तऽ रेल चलाबऽ के मात्रे अधिकार पेलहुँ, रेल के विषय में मात्रे जानकारी रहैत अछि। पहिले शहीद सबके नाम में हॉल्ट राखल गेल सुनने छलहुँ, मुदा एहि विषय में अपने के कोनो आधिकारिक जानकारी नहीं रहल जिक्र केने छथि। बारा में मालपोत तथा नापी कार्यालय यथावत राखब मांग करैत प्रदर्शन कयल गेल अछि। 3टा पालिका के बासिन्दा कामकाज अवरोध करैत सदरमुकाम कलैया में जुलूस निकालने छनि। महागढीमाई नगरपालिका 9 सुवर्ण आ देवताल गाउँपालिका के सेवा सुविधा के कामकाज सिमरौनगढ़ नगरपालिका से शुरू केने विरोध में यह सेवा पहले के स्थान में राखब मालपोत कार्यालय से जिला प्रशासन कार्यालय धरि नाराबाजी करैत 2 घंटा प्रदर्शन कयल गेल अछि। महागढीमाई 9 के वडा अध्यक्ष दिलीप शुक्ला के नेतृत्व में मालपोत कार्यालय से निकलल जुलूस कलैया में मालपोत यथावत राखब मांग केने छल। जुलूस में पुरुष से बेसी महिला के संख्या देखल गेल छल। वडा अध्यक्ष शुक्ला के अध्यक्षता में संपन्न कोण सभा में नागरिक समाज के अध्यक्ष उमेश लाल दास कायम पर ठाउँ में कार्यालय राख के सट्टा दोसर नगरपालिका में मालपोत तथा नापी कार्यालय लजाई निर्णय गलत रहल संगे पुनः वएह ठाउँ में सेवा सुविधा प्रदान कर राज्य के कर्तव्य रहल जानकारी देलनि। नागरिक के शास्ति देव नहि दबाव बिना काम पूरा भेल तऽ संगे ई काज नहि पूरा भेल तऽ जनता आंदोलन कर लेल बाध्य रहल हिनकर कहब छल। नाबालिग बलात्कार अभियोग में अभियोग लागल नेपाली क्रिकेट के निलंबित कप्तान संदीप लामिछाने अपने निर्दोष रहल दावी केने छथि। शुक्रदिन भिनसर सामाजिक सञ्जाल मार्फत ओ अपने निर्दोष रहल आ कानून में विश्वास रखने जिक्र केलथि। ओ आधारहीन आरोप के सामना कर विदा लऽ कऽ जल्दी नेपाल आबि सेहो जानकारी देने छनि। संदीप नेपाल के कानून के मानव उल्लेख करैत कानून सबके समान रूप से देख संगे समान रूप से देखत आशा सेहो व्यक्त केलथि। संदीप विरुद्ध काठमाडौँ जिल्ला अदालत बृहस्पति दिन पक्राउ पूर्जी जारी केलक अछि। तहिना नेपाल क्रिकेट संघ क्यान संदीप के निलंबन समेत कऽ चुकल अछि। बीतल मंगल दिन हिनका विरुद्ध प्रहरी विरुद्ध गौशाला में एक गोटे किशोरी अपना के बलात्कार केने कही संदीप विरुद्ध उजुरी देने छैन। संदीप कैरेबियन प्रीमियर लीग खेल वेस्ट इंडिया में गेल छथि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल महोत्तरी क्षेत्र नंबर 4 से प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा चुनाव के लेल प्रत्यक्ष आ समानुपातिक दिस के उम्मीदवार के नाम सिफारिश कयल गेल अछि। लोसपा क्षेत्र नंबर 4 के अध्यक्ष विनोद गामी के अध्यक्षता में बैसल बैसार से प्रतिनिधि सभा के प्रत्यक्ष दिस शरद सिंह भंडारी आ समानुपातिक दिस निर्जला राव के नाम सिफारिश कयल गेल अछि। संगे प्रदेश सभा क्षेत्र नंबर 4 के क के लेल प्रत्यक्ष दिस कुशेश्वर प्रसाद यादव, दरेश यादव, नागेंद्र झा, रंजीत सिंह कुशवाहा, लाल बाबू शाह आ संजय कुमार चौधरी तथा समानुपातिक दिस विभा देवी शाह, शेख अनवारुल हक, सेवल महरा, नरेश यादव, सुरेंद्र शाह, जमशेद अंसारी, तुलसा पोखरेल आ विनोद यादव के नाम सिफारिश कयल गेल अछि। तहिना क्षेत्र नंबर 4 के ख सँ प्रत्यक्ष दिस संजय सिंह, विनोद गामी, राजकुमार दाहा, रोशन सिंह राणा, नागेंद्र झा आ समानुपातिक दिस रामबाबू शाह, संजय कुमार शाह, सनाउल अंसारी, रोजाई साफी, मनोज कुमार झा, रमिता प्रधान आ विनोद कुमार सिंह के प्रदेश सभा सदस्य के लेल सिफारिश कयल गेल अछि। क्षेत्र नंबर 4 के शमसी बाजार में भेल विस्तारित बैसार में प्रमुख अतिथि लोसपा नेपाल के जिला अध्यक्ष रामबाबू शाह, जिला समन्वय समिति के सभापति सुमन कर्ण, सोनमा गाउँपालिका अध्यक्ष विश्वेश्वर प्रसाद यादव और ये गाउँपालिका के मेयर प्रदीप कुमार खड़का, उप मेयर रेणु झा लगायत के क्षेत्र नंबर 4 के पार्टी के प्रतिनिधि सबके उपस्थिति सेहो देखल गेल छल। सिरहा में चोरी के 2 मोटरसाइकिल सहित प्रहरी 3 गोटे के नियंत्रण में लेने अछि। लहान स्थित प्रादेशिक अस्पताल के पार्किंग स्थल से चोरी भेल पो 26 प 18 36 आ लहान 1 से चोरी भेल स 6 प 177 नंबर के मोटरसाइकिल अलग अलग मिति में चोरी कयल गेल छल। ये दोनों मोटरसाइकिल सहित लहान नगरपालिका 3 रहनिहार 20 वर्षक नवीन कुमार महतो आ वडा नंबर 3 रहनिहार 24 वर्षक राकेश राय संगे 22 वर्षक संतोष कुमार यादव के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा के प्रवक्ता डीएसपी सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छैन। नियंत्रण में रहल तीनों गोटे विरुद्ध चोरी संबंधी कसूर में जिला अदालत से 5 दिन के म्याद लग इलाका प्रहरी कार्यालय लहान से थप अनुसंधान करबाक काज भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। बारा के निजगढ़ नगरपालिका में बच्चा चोर के हल्ला में कोनो सत्यता नहीं रहल प्रहरी जानकारी देने छैन। पिछला समय सामाजिक संजाल में रौतहट पर्सा लगायत के तराई मधेश में भारत से आबि क आदमी सब समूह बना क बच्चा चोरी कर रहल आ प्रहरी हिनका सबके पकड़ाव क क कार्यवाही केने प्रकार के वीडियो तथा तस्वीर सब वायरल भ रहल अछि। विशेष क क सामाजिक संजाल फेसबुक आ टिकटक में भारत से देश के विभिन्न शहर में समूहे बना क आदमी सब आबि रहल कतेको पुरुष सब महिला के वेश में आयल आ बच्चा के खाए वाला चीज the क फुसला पनियबैत बच्चा चोरी कर रहल वीडियो आ फोटो सब पोस्ट भ रहल अछि। ई पोस्ट सब अधिक मात्रा में शेयर सेहो भ रहल मुदा निजगढ़ प्रहरी कहलनि बच्चा चोर के बिगबिगी केवल हल्ला मात्र रहल अछि। इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ के प्रहरी प्रमुख प्रहरी निरीक्षक संजीव ओले कहलथि स्थानीय बच्चा चोर के आरोप में पकड़ि क प्रहरी के बुझेने संगे अनुसंधान करैत गेल में एहन किछु नहि भेटल अछि। हिनका अनुसार बृहस्पति दिन निजगढ़ नगरपालिका 8 से स्थानीय बच्चा चोरी करऽ लागल आरोप में नियंत्रण में लेने बाद प्रहरी में बुझौने संगे वएह क्षेत्र आसपास किछे दिन से मांगि कऽ चलि रहल व्यक्ति सब रहल छलनि। प्रहरी हिनका हिरासत में राखि कऽ अनुसंधान करैत गेल में बच्चा चोरी करऽ जेहन कोनो नियत नहि देखल गेल जानकारी देने छनि। एहि विषय में नागरिक सचेत हेनाइ एकदम नीक बात अछि निरीक्षक ओली कहलनि, मुदा अधिक संसित भऽ कऽ किनको आक्रमण केनाइ आ ई सँ दोसर दुर्घटना होबऽ सकैत अछि। तहिना शंका के भर में किनको मारिपीट नहि करऽ आवश्यक पड़लनि तऽ प्रहरी के खबर करऽ लेल आग्रह केने छथि। बच्चा चोर के आरोप में प्रहरी में बुझाओल गेल आ स्थानीय मारिपीट केने अधिकांश व्यक्ति सब मांगि कऽ खाय वाला मानसिक संतुलन ठीक नहि रहल व्यक्ति रहल प्रहरी के कहब अछि। भारत आइ सँ कनिका निर्यात में रोक लगेने संगे धान चाउर निर्यात में 20% भन्सार बढ़नी अछि। अपन उत्पादन घटल आ रूस यूक्रेन युद्ध के कारण विश्वभरि खाद्य संकट बढ़ैत गेला से अपन बाजार में मूल्य नियंत्रण के लेल धान चाउर में भन्सार वृद्धि आ कनिका निर्यात में रोक लगायल गेल भारतीय अधिकार कर्मी सबके उद्धृत करैत रोइटर्स जानकारी देने अछि। भारत के किछु राज्य में कम वर्षा भेला के कारण सेहो वर्षा के तुलना में धान रोपाई करीब 6% से घटल अछि। चीन बाद विश्व के दोसर बड़का देश धान उत्पादन कर भारत आर्थिक वर्ष 2 करोड़ 12 लाख टन चाउर निकास केने छल। भारत एहिसँ पहिने ही गहूँ निर्यात में प्रतिबंध सेहो लगाबि चुकल अछि। एहि बीच भारत धान चाउर निर्यात में केने भन्सार वृद्धि आ कनिका निर्यात में लगेने प्रतिबंध से नेपाली बजार सेहो प्रभावित हैत। नेपाल राष्ट्र बैंक तथ्यांक अनुसार नेपाल बीतल वर्ष 43 अरब 57 करोड़ 36 लाख रुपया के धान चाउर आ कनिका आयात केने छल। भारत के कर वृद्धि के निर्णय से नेपाल में चाउर के दाम बढ़ल संगे कनिका निर्यात में लगायल गेल रोक से जाड़ रक्सी दाना लगायत के उत्पादन में समेत असर है। मुख्य पावन त्योहार के समय भारत के कर वृद्धि के कारण नेपाली बाजार अधिक प्रभावित है। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी देश के समृद्धि के अर्थ ज्ञान आ सभ्यता के समृद्ध सेहो है जिक्र केने छनि। किताब यात्रा फाउंडेशन आ किताब यात्रा प्रणाली द्वारा शुक्रदिन काठमाडौँ में आयोजित दुई दिने किताब यात्रा शुभारंभ करैत राष्ट्रपति भण्डारी समृद्धि के अर्थ केवल आर्थिक विकास मात्र नहि भऽ कऽ ज्ञान आ सभ्यता के समृद्धि सेहो रहल जिक्र केलथि। ओ आम नागरिक धरि अध्ययन के पहुँच पुर्याबऽ ऊपर जोर देलथि। एहिके लेल एहिके कारागार आ सार्वजनिक स्थल लगायत के ठाम में प्रविधि मैत्री पुस्तकालय बनाब हिनकर कहब छल। तहिना ओ कागज में छापल गेल अक्षर से मात्रे अध्ययन नहि हैत आ जीवन के विभिन्न आयाम से सेहो अध्ययन हैत जिक्र केने छथि। And with the stars of run were seas and their rabbit must were achievements of copyright one out of sissy so Lord and Rodney he thought death and account his and Buddhism memory the hope that in stubborn tea. I thought the wooden the batteries or we were to be eaten but diamond side with he stood must cybers and his boundaries with sense time as it or the air was some furlier said. कार्यक्रम में एहि वर्ष के प्रेस साहित्य सम्मान आख्यानकार गौतम के प्रदान कयल गेल छल। अहिना क किताब यात्रा उत्कृष्ट बिक्री पदक संस्कृतविद जोशी के संबंध में लिखल गेल पुस्तक सत्य मोहन के लेखक गिरीश गिरी के प्रदान कयल गेल छल। शनि दिन धरि चलयवला यात्रा में करीब 60 प्रकाशन गृह के पुस्तक प्रदर्शनी में राखल गेल आयोजक जानकारी देलक अछि। नेपाल के मानव विकास सूचांक नीचा गिरल अछि। संयुक्त राष्ट्र संघीय विकास कार्यक्रम के मानव विकास प्रतिवेदन सन् 2021-22 के प्रतिवेदन में नेपाल के मानव विकास सूचांक नीचा गिरल उल्लेख रहल अछि। प्रतिवेदन अनुसार नेपाल के मानव विकास सूचांक सन् 2021 में 0.6 से 2 रहल अछि। सन् 2019 में 0.6 से 11 रहल मानव विकास सूचांक सन् 2020 में 0.6 से 4 रहल छल। तहिना सन् 2018 में नेपाल के मानव विकास सूचांक सन् 0.6 से 1 छल। दक्षिण एशियाली देश में नेपाल लगायत के भारत आ भूटान के सेहो मानव विकास सूचांक घटल देखल गेल अछि। पाकिस्तान आ मालदीव्स के मानव विकास सूचांक सन् 2020 में घटलो पर अखन किछु सुधार भेल अछि। श्रीलंका आ बांग्लादेश के मानव विकास सूचांक दुनू वर्ष बढ़ल अछि। सन् 2021 में मानव विकास सूचांक श्रीलंका के 0.7 से 82, मालदीव्स के 0.7 से 47, भूटान के 0.6 से 66, बांग्लादेश के 0.6 से 61, पाकिस्तान के 0.6 से 44 आ भारत के 0.6 से 33, तहिना अफगानिस्तान के 0.4 से 78 रहल अछि। ई प्रतिवेदन अनुसार मानव विकास सूचांक में नेपाल 133 43म स्थान में रहल अछि। दक्षिण एशियाली देश में पाकिस्तान 161, भारत 132, बांग्लादेश 129, भूटान 127 आ श्रीलंका 73म स्थान में देखल गेल अछि। समस्या संगे बचल नहीं सकल त अखन और खराब अवस्था आयत यूएनडीपी चेतावनी देलक अछि। ई प्रतिवेदन कोविड-19 आ रूस यूक्रेन युद्ध के कारण विगत 2 वर्ष विश्व के अरबों आदमी के जनजीवन के प्रभावित केने उल्लेख रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। शुक्र दिन नेपाली बजार में सोन के दाम 100 रुपया से बढ़ल अछि। एहिसँ पहिने 93,800 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ 100 रुपया से बढ़ि कऽ 93,900 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम सेहो आइ तोला में 100 रुपया से बढ़ि कऽ 93,400 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। एम्हर चांदी के दाम आइ तोला में 15 रुपया से बढ़ि कऽ 1,150 रुपया निर्धारण कयल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। बेलायत के महारानी एलिजाबेथ तृतीय के निधन भेल अछि। हिनकर 96 वर्षक उमेर में निधन भेल अछि। बेलायत में ओ 70 वर्ष धरि शासन केने छलनि। वकिंग पैलेस रानी एलिजाबेथ तृतीय के निधन भेल पुष्टि सेहो केने अछि। आब हिनकर 73 वर्षक बेटा चार्ल्स बेलायत के नया राजा बनता। महारानी एलिजाबेथ के जन्म 21 अप्रैल 1926 में लंदन के मेयर फेयर में भेल छल। एलिजाबेथ 1952 में बेलायत के महारानी बनल छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हबेटा परब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।